माउस। बहुत बेसी डिमांड रहे माउस के वीडियो नहीं आबि रहल है। माउस माउस आ भात। मिलेनियर गाना जे हनी सिंह बनल के से पर बनल के है ओ हनुमान काइंड। ओ कथी छै ओकर लाइन कहता हनुमान काइंड। ओ गाना में की कहै छै? ओ मौत के कुआं में बनल के गाना बहुत जबरदस्त बनल के गाना। तो आबै छै एकटा गाना गाबक त मैन काइंड लगाबक ना हनुमान नहीं यार वो हनुमान काइंड का बोले। अपना गांव में 5-6 टा सागर छै अलग अलग, तो इनकर कोन सागर नाम छै? एक्चुअली सागर। एक्चुअली सागर। हवे सागर एक्चुअली हवे फोन केलके देखियो लागि गेलै सागर एक्चुअली हैया एक्चुअली सागर। सागर कहते एक्चुअली एक्चुअली। चलिए मधुआपुर जनकपुर मठियानी। मठियानी से मधुबनी एरिया नेपाल से मेला देखे। आ ई सब हमरा एकदम बढ़िया सपोर्टर छै। हां बिग फैन। समस्त मिथिलावासी के हमर प्रणाम। हम प्रणव झा स्वागत करै छी अहाँ सब गोटा के अहाँके अपन पेज अपन चैनल मिथिलांचल व्लॉग्स पर। अखन राति के बाजि रहल छै 10:15। तऽ हमर मित्र हमरा फोन केला जे माउस खायके मोन होइए हमही खुएबो। कहलियै चलू चलै छी अखन माउस खा कऽ अबै छी। बुझिते छियै माउस तऽ अपन फेवरेट छै। अखन विदा भऽ गेलहुँ हेँ, समय भऽ गेलै 10:34 रातिमे। तऽ अखन अहाँके इम्हर विदे भेलहुँ हेँ। अखन पीछासँ कहिया हमरो मुँह देखा दियौ। मालिक आइ सागर भाई छै ने? सागर भाई कहलकै ने विशाल भाई, सागर भाई पूरा खर्चा उठा रहल छै ने? सागर पूरा मालिक छै। हैया कहै छै हाँ पूरा सबका मालिक एक सागर। साईं बाबा कॉफी फैक्ट्री के भाई। तऽ एकटा काज करा ने, गाड़ी के तेलो फुल करा दे ने, 6500 लगै छै। जब तक खुलल है तो फुल करा दे सह ने। देख ला का वीडियो में बेइज्जत करबा पड़त। हैया अगले पंप पर लगा दै छी। हैया आगा में जिनका पैसा लिया वो अबे देखला तुरंते मुकरि गेलै भाई। 6500 रुपया लागै छै, याद छै ने? 6500 में फुल भऽ जेतै। सागर दऽ देतै। सागर पक्का ने? हां ठीक छै, जय महादेव। नहीं कहल का जय महादेव। इंद्र पूजा के भीड़ देखियो, पूरा इंद्र पूजा। देखियो भैया बहुत बढ़िया छै। चलू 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 बुआ, हम पाछे पाछे यहीं सब आगा आगा चलू। राति में कम से कम गाड़ी लगबै ला तऽ मधुबनी में भऽ जाइ छै। आ छोप आदमी के जे पाइ के पार्टी करबै तऽ होटले खाली नहि भेटत। तोहर पाइ के खाली की भाई। एकटा होटल में खाने खत्म रहे, एकटा भीड़े नहि खत्म भऽ रहल छै। नीचा में फूल छै, कनी मनी फायदा अहाँके हेबाक चाही की बिट्टू भाई? जान पहचान के किछु तऽ फायदा हेतै ने। इहो पार्टी याद रहत अपना सबके। ई देखियौ अहाँके हमरा सबके बिट्टू भाई खाय से पहिले सुते के व्यवस्था कऽ देलक अपना सबके। देखियौ हमरा सबके रेस्टोरेंट में नीचा में भीड़ रहे, जाय काल में देखायब केहन भीड़ रहे। देखियौ भैया प्रेम पूर्वक हमरा सबके भेटल है। एकरा हटाए देबै ने गत्ता दत्ता के। विशाल भाई की बात केहन केस कटेलक यौ? चौथा क्लास के बच्चा कनी मर घुमता। अरे नहीं घाटा काल रहे विशाल भाई। नहीं नहीं आप सही बात कह चलिए टुकड़ी भाई। हम सब एकदम याद देखियो एहन रेस्टोरेंट कतौ नहीं भेटल अहाँ सबके। कोई ओंघरा अखन खाना एबो नहीं केलै। बात तुरंत एकरा होइ छै कि शाहिद कपूर रहे, तुरंत पोज देबऽ लागै छै। देखियो ने हैया सब भोजन करऽ आयल छै। देखियो अखन भोजन भेबो नहि केलैया। जान पहचान के बेसी फायदा उठा लै छै अपना सब। देखियो हैया नहीं नहीं आई आई हम कहि देबै जे बिट्टू भाई भैयारी में आ सागर भाई पार्टी देबै। अपना गांव में 5-6 टा सागर छै अलग अलग, तो इनकर कोन सागर नाम छै? एक्चुअली सागर। एक्चुअली सागर। कनी नंबर सेव देखाबक ने हैया हैया ई सागर के नंबर सेव देखियो अहाँ सब। नंबर सेव देखो सागर के कि सब बात में एक्चुअली कहै छथिन। बिट्टू भाई देखाउ तऽ अहाँ सबके झूठ बोलैत। हमरो में वएह सेव छै तऽ हम देखा नहि सकै छी। प्ले करू प्ले करू ओकरा पैघ करू ने, पैघ कॉल करू ने, सीधा कॉल। हैया हैया देखियो हैया ए सागर कुमार एक्चुअली नहीं है। हैया हैया देखियो हवे सागर एक्चुअली हवे फोन केलके देखियो लागि गेलै सागर एक्चुअली। हैया एक्चुअली सागर। ई हमर गांव के सागर एक्चुअली भेला। सागर कहते एक्चुअली एक्चुअली जियो एगो आदमी के सिग्नेचर स्टेप होय छै जे इनकर सिग्नेचर स्टेप छै एक्चुअली। मिर्चाई हैया वाह भाई, मिर्चाई भैया सस्ता छै यौ। खूब मिरचाइ देलक है। बिट्टू भाजी के लिए मिरचाइ ई वाला ई प्याज बहुत नीक होइ छै, ललका प्याज विनेगर वाला हमरा इएह नीक लागैए। बाकी अहाँ जे देबै सब खा लेब, पाइ लागल छै ने। सागर कहै छै कखन खायब भैया, ओकरा कहलकै हौती जगह नहि खइहे, स्टार्ट कर। माउस बहुत बेसी डिमांड रहे, माउस के वीडियो नहि आबि रहल है। माउस एकरो सबके भेटलैए। सलाद ए रोटी एक ट्रक अनलकै रे भाई, मैं के देखियो सलाद प्लेट नहि आबऽ पहिले जाना एकटा। अर्नब नहि खेतै, हम रोटी कम के। बाप रे कएटा रोटी अनलकै है। हेलो ए हीरो हमरा मिरचाइ दै है। ए ए एक एक ए बेसी रोटी ल एले। ठीक छै खा जेबहक? हां बहुत कम छै। हां ठीक छै ठीक छै खा जे। तो प्लेट लाबऽ ने एकटा, लाब आ सलाद सेहो। हां सलाद सेहो मंगा। भाई हम बुला के मिरचाइ के देलकै। हैया हैया देलका तोरे बुझते छ कथी छ से। देखियो तते मानै छै जे 4टा मिरचाइ दऽ देने रहे, अब मौसी को पीस नहि देलका है से देखक पहिले। मैं के हैया भाई कौआ के चटक जना देलकै। तब अहाँ सब स्वाद कहब ने, दऽ ने हम खेबै। नहीं नहीं पढ़ना रुक जाओ भाई, अहाँ लिअ स्वाद कहब। सबसे ज्येष्ठ श्रेष्ठ के ज्येष्ठ भ्राता देखियो, अगर सही सही से देखियो त ज्येष्ठ हो गया छै के अखन पाई नहीं ज्येष्ठ पता नहीं खेलबे हम तो। ई अहाँ के मिलेनियर गाना जे हनी सिंह बनल के से एकरे पर बनल के है। ओ हनुमान काइंड ओ कथी छै ओकर लाइन कहता? हनुमान काइंड ओ गाना में की कहै छै? हां ओ मौत के कुआं में बनल के गाना बहुत जबरदस्त बनल के, ओकर इंटरनेशनल बहुत। तो गबी कोनो गाना तोरा आबै छै त कोनो गाना एगो गबी भाई। अरे कोनो गबी तोरा कोन गाना आबै? अथी गाना आबै छै बहारो फूल बरसाओ गाना तोरा आबै छै एगो बतिया। एकटा गाना गाबक त मैन काइंड लगावक ना हनुमान। नहीं यार वो हनुमान काइंड का बोले। हनुमान काइंड के नहीं यार हिंदी बाजे लगले। रुक जाओ मैं डाउनलोड कर डाउनलोड करके तो यो भाई मिथिला में के तू हिंदी बोलै छौ, एक शूट नहीं करे के भ गेलै। अहूँ बाजू अहूँ के टैलेंट भाई बेसी कमा भाई बेसी कमा लेलकै ने भाई बेसी कमा। सलाद फेर हां दियो सलाद अकर पाइ जोड़ लेबक फेर लाव ई लाव। हां भ गेलै जा माउस निकाले में से। अबे तू गीत कहना की अथी पीस का निकाल निकाल बस रह दियो रह दियो। सॉन्ग सॉन्ग भैया तिरपाल जना रोटी देलकै या सागर आधा खींचो देलकै। सागर केहन छ माउस? बहुत जबरदस्त, ग्रीन ऑनियन से बढ़िया। हाँ पाई दे काल में स्वाद नहीं लगता। आई आई राजा छक ने कहलक जे खा लिया 1000 रुपयो देब जाय काल में सब गोटा के। मालिक तै दुआरे ने एसी वाला रूम में बैसबेलियै अकेला पूरा संपर्क के कहलियै जे एते खायब अकेला में। आ सब बेसी गप मारबै तऽ सब खा लेत हँसैया, हम मुँहे ताकैत रहि जायब। देखै छियै कनि जे हम जाबे तक अपने नहि बुझै छियै। मौस ठीक छै एक्चुअली में एक्चुअली में नीक छै। एक्चुअली में सागर मौस बढ़िया छै। अब चावल रह दियो आ नान तानी भाते पर आप चलते की बिट्टू भाई? असली प्रक्रिया मौसे भात पर खत्म हेतै ने, भात आ मौस। बाप रे एको बेर छोटू मुँह नहि उठेलकै, नीचा गोइते के खा रहल छै, बजबो नहि करै छै, पाउज करै छै। ओ खत्म कर कर बाजी देलक के ओकरा तऽ बुझले छै जे पाइ लागत अपन कहैए धै धै। मौस आ भात आब हमरा असली पर एलैए। रोटी खा खा कऽ रोटी चिबाबैमे बड़ मेहनत लागै छै। देखियौ आब मौस आ भात हैया। हाँ रोटी खत्म भऽ गेलै तैं बजलै तऽ ओहो नहि बजतै। पूरा भात लऽ लिअ, पूरा झाड़ू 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 से तऽ एक प्लेट अहाँ आओर खींच देबै बस। हैया गलेलियो हनुमान कैंड, हनुमान कैंड बने मुँह हनुमाने कैंड लेलकै। घर ले पैक नहीं कर दिए खा लेबै ना, खा ले ओकरा इच्छा रहे हमहूँ खा जाए। भाई दांत खोदे वाला उठा लिया टूथपिक सबटा पाई लेलक, लेने जाओ लेने जाओ ने भोर में बॉडी में भोग भोग कऽ खायब। अब बाप रे कते तो बस नीक अबै छै। कान वाह हैया विशाल भाई मालिक मालिक हैया। भोजन कऽ कऽ निकललहुँ हैं तऽ इंद्र पूजा देखै लए कते दूर से एलखिन से कहै छै। कतऽ से एलियै? मधवापुर जनकपुर मठियानी। मठियानी से मधुबनी नेपाल से मेला देखे। आ ई सब हमरा एकदम बढ़िया सपोर्टर छथि। बिग फैन। अहाँ सबके फोटो फाटो लेलहुँ। आब काल्हि वाला ब्लॉग में अहाँ सब सेहो भेट जायत। फ्रंट में हमर सबके डाल देब। हां, कहि देबै जे नेपाल से मेला देखा आबि गेलै मधुबनी। मधुबनी मधवापुर बॉर्डर। अखन भोजन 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 खाए अहाँ के ब्लॉग में देखले छली तैला यहाँ पर अइलियै। चलू चलू, नहीं नहीं भोजन करियो अपने सब। खाना भऽ गेलै तऽ पान केना नहि हेतै की बिट्टू भाई? पान के बिना मोने नहि लगतै। पान लगबऽ दै छियनि आ ताहिमे मीठा पान आओर जय जय भऽ जाइ छै। लगा रहल छथि। इएह छथि जे रातिमे खोलने रहै छथि। आलोक भाईके पता नहि की भऽ गेलै, ओ बन्द रहैया तऽ स्टेशन पर अखन मधुबनी स्टेशन पर ही खुजल रहै छै। पान के खीर बना देलियै यौ की बचल है? बचल सागर के किया ना तो सब तंग करे छै गो। से तऽ छै हे, एकटा खेतै भोर में तै ले। नहीं। हाँ, विवाहित आदमी के होइ छै परिवार ले लेबक। सागर भाई एकटा पैक करा ले ने। ई बाइक पर छै 5टा लड़का, ई हमरे फॉलोअर सब है। कहलक फोटो लेब, देखबै छी एकटा साइन गाड़ी पर 5 आदमी छै।